बहुत बदलाव भेलै। दूटा एकटासँ शुरू भेलै, आइ 60टा पर पहुँचलैए। गाँवसँ शुरू भेल रहै आ पूरा पंचायत पर अखन छै। पूरा मदद भेटतनि हुनका, पूरा सहयोग, आगू पढ़ाइमे जे कोनो तरहक सहयोगके जरूरत हेतनि से मदद भेटतनि। पहिले ग्रामीणमे रहै, तकर बाद धीरे धीरे पंचायत पर भेलैए आओर ग्रामीणके इच्छा छनि, कालिकापुरवासीके इच्छा छनि जे जँ एतऽ प्रशासन सहयोग करथिन तऽ ई आओर वृहत पैमाने पर कयल जेतै। भैरव झा छलथि हेँ, ओ एकर ऑर्गेनाइज करै छलखिन। ओ रिटायर भऽ गेलखिन, तकर बाद मतलब एहिके हमरा 2015सँ हमरा अन्दरमे एलै, तऽ हम ओहि दुआरे ओहिके लऽ कऽ 2015सँ चलि रहल छी। फेर हमरो बाद यदि एहन बहुत जेनरेशन छथिन जो तैयार भऽ रहल छथिन, हुनको छनि जे नहि, ई चीज होबक चाही। तऽ ई जतेक दिन चलि रहल छै, चलि रहल छै। आओर मन्दिरके कमिटी जे छथिन, हुनकर तरफसँ पूरा सहयोग छनि जे एहिपर बेसीसँ बेसी फोकस होबाक चाही। स्टार्ट केलियै ओहि टाइममे तऽ एकटा, दूटा, तीनटा कोनो टाइममे बच्चा अबै छलै, लेकिन भगवतीके एहन कृपा जे एखन आब असंख्य बच्चा, जतेक कि मतलब मैक्सिमम बच्चा फर्स्ट डिवीजनसँ रहै छै, 50सँ बेसी, 51, 51 वर्षके हिसाबसँ जे भगवतीके जे पूजा, ओहि टाइममे 51टाके उद्देश्य रहै जे 51टा बच्चा कोना पूजा। तऽ ओहू बेरमे 56टा बच्चा भऽ गेलै। आस्ते आस्ते संख्या बढ़ै छै। ओहूमे लड़कासँ बेसी लड़की। ई एकटा विशेष अनुकम्पा छनि भगवती। अभी हम मिथिला के धरोहर मधुबनी में जे मौजूद है कालिकापुर काली मंदिर पर छी। बता दी जे 1972 से लगातार एतऽ बहुत श्रद्धापूर्वक और सांस्कृतिक धरोहर के रूप में एतऽ काली पूजा के आयोजन कयल जा रहल अछि समस्त ग्रामीण के द्वारा। और एतऽ बहुत नीक एकटा प्रयास 1994 से कयल जा रहल है, बच्चा सबके लऽ कऽ, बच्चा के भविष्य बनाबे के लऽ कऽ। जाहि उद्देश्य से माँ काली के एतऽ पूजा कयल गेलै, जाहिके वजह से ग्रामीण में बहुत सारा बच्चा सफल भेलखिन, अपन अपन क्षेत्रमे बहुत लोकके सरकारी नौकरियो मिललै, ओहिके लऽ कऽ बच्चा सबके मोटिवेट करऽके लेल लगातार 1994सँ एतऽ बहुत नीक प्रयास करै छथिन। जे 10वींमे उत्तीर्ण छथिन फर्स्ट क्लाससँ बच्चा, हुनका सबके सम्मानित कयल जाइ छै आओर बाल विकास प्रतियोगिताके सेहो आयोजन होइ छै। एतऽ हमरा पीछा जतेक छथि कमिटीके आदमी, समितिके आदमी, हुनका सबसँ विशेष बातचीत करब जे लगातार 1994सँ जे एतेक नीक कार्यक्रम करै छथिन बच्चाके भविष्यके लेल, बच्चाके मोटिवेशनके लेल, तऽ की ओ बदलाव एलैए अभीके समयमे? जेना 1994मे बहुत कम संख्यामे बच्चा सब आबैत हेथिन, ओहि समयमे तऽ टॉपर देखऽके बहुत मुश्किलसँ मिलै छलै, एक दूटा गाँवमे या फेर पूरा मधुबनीमे एक दूटा टॉपर देखऽके मिलै छलै। अभी लगातार बच्चा सब एतेक नीक संख्यामे नंबर लाबै छथिन आओर एतऽ जे ग्रामीण शिक्षक छथिन राहुल झा, हुनको की योगदान रहै छनि बच्चा सबके लेल आओर पूरा कमिटीके की योगदान छनि, आगाँ बच्चा सबके की प्रेरणा देथिन, एतऽ जे सम्मानित केलाके बाद अगर बच्चा कोनो क्षेत्रमे आगाँ बढ़ऽ चाहै छथिन तऽ हुनका लऽ कऽ की विचार छै, हुनका केहन तरहके मदद करथिन, ओहि सब लऽ कऽ विशेष बातचीत करब आओर जानकारी लेब। की नाम भऽ गेल चाचा? अपन परिचय दऽ देबै। कुमार, कुमार झा। एते कमिटी मेंबर छियै अहाँ? हँ, हमसब कलकत्ता रहै छी, लेकिन अबै छियै तऽ कमी गामक। एतऽ जे समितिके द्वारा एतेक नीक कार्यक्रमके आयोजन कयल जाइ छै, बच्चा सबके भविष्यके लेल सोचल जाइ छै आओर हुनका सम्मानित कयल जाइ छै जे आगाँ भविष्यमे आओर नीक प्रयास करथिन आओर बेहतर करथिन, तऽ ओहिके लऽ कऽ केहन मनमे ख्याल अइ? ई जे आरम्भ कयल गेलै ने, से ओ प्रोफेसर बैद्यनाथ झा, स्वर्गीय प्रोफेसर बैद्यनाथ झा, ओ कलकत्ताके छलखिन। ओ हुनके उद्देश्य छलनि। संयोगसँ भगवतीके कृपासँ ओ अपने पूर्ण रूपसँ परिपूर्ण छलै, जिनकर कि मतलब बच्चा खुद इंजीनियर छलनि बहुत पहिलेके टाइमके। आइ मेडिकलके बात करी तऽ हुनके पोती मेडिकलो भेलनि। तऽ हुनकर एकटा उद्देश्य छलनि जेकि अपन परिवार सङ्गे सङ्गे सम्पूर्ण परिवार यदि एहि तरहके भऽ जाइ तऽ एकटा विशेष बात होइतै। तऽ तैँ हुनकर तऽ देहान्त भऽ गेलनि। बादमे ओ प्रिंसिपल भऽ कऽ रिटायर केलखिन, रिटायर नहि, रिटायर जे किछु, ओ देहान्त भऽ गेलनि, लेकिन एखन तक जे हमसभ हुनके प्रेरणासँ कोनो ने कोनो हदमे हम खुदो हुनकासँ प्रेरणा नेने छी। तऽ हुनकर उद्देश्य छलनि जे समाजके लेल, तऽ उएह स्टार्ट केलियै। ओहि टाइममे तऽ एकटा, दूटा, तीनटा कोनो टाइममे बच्चा अबै छलै, लेकिन भगवतीके एहन कृपा जे एखन आब असंख्य बच्चा, जतेक कि मतलब मैक्सिमम बच्चा फर्स्ट डिवीजनसँ रहै छै, 50सँ बेसी, 51, 51 वर्षके हिसाबसँ जे भगवतीके रहै पूजा, ओहि टाइममे 51टाके उद्देश्य रहै जे 51टा बच्चा कोना पूजा। तऽ ओहू बेरमे 56टा बच्चा भऽ गेलै। आस्ते आस्ते संख्या बढ़ै छै। ओहूमे लड़कासँ बेसी लड़की। ई एकटा विशेष अनुकम्पा छनि भगवतीके। समितिके द्वारा एतेक नीक कार्य कयल जाइ छै आओर बच्चा सबके प्रेरणा देल जाइ छै, तऽ हुनका लऽ कऽ समितिके की सन्देश देबऽ चाहबनि? तऽ ओ तऽ करिते छथिन, यथासाध्य छनि, समयो दै छथिन, करितो छथिन। सङ्गे सङ्गे एकटा हमर सबके आओर छै उद्देश्य जेकि बच्चा सब शामिल नहि भऽ रहल छै। ई तऽ मेधावीके छै। ओहि सङ्गे जे छै से जहन कि मेधावी छात्रके सिल्वर जुबली कयल गेलै 18 ईस्वीमे, 2018मे, तऽ ओहि टाइममे भेलै जेकि जे एकटा ग्रेटर रैंकके यदि कोनो बच्चा पास करथिन गाँवमे, ओहो पंचायती स्तर पर, तऽ हुनको किछु पारितोषिक देल जेतै। लेकिन करै तऽ छथिन हर वर्ष कोनो ने कोनो, लेकिन ओ शामिल चूँकि नहि भऽ पबै छथिन। केओ 2 साल बादमे केलहुँ, केओ 3 साल बादमे, ताबे तऽ लोकके दिमागसँ बिसरा जाइ छै। तऽ इहो 2018 ईस्वीसँ एकटा इहो देल गेल छै जे ग्रेजुएटेड रैंकके यदि कोनो बच्चा पास करै, चाहे ओ इंजीनियरे हेथिन कोनो टॉप लेवलके हेता, या मेडिकलसँ केओ पास करता, या आईएएस करता, या आओरो कोनो रैंकके जे छै, तऽ तिनको पारितोषिक देल जाइ छै। तऽ कए बेर हमसभ देलियै जे 3-3 टा, 4-4 टा बच्चा, 5-5 टा भऽ जाइ छै कोनो कोनो बेर। लेकिन होइ छै सब बेर भगवती कृपासँ, लेकिन शामिल नहि भऽ पबै छथिन ओ समय, एहि समयमे आबि कऽ। तऽ तेँ लऽ कऽ बस इएह। की नाम हो गेल चाचा? अपन परिचय दऽ देबै। फूल झा। एतेक ग्रामीण छै अहाँ? हँ। एतेक सुन्दर प्रयास कयल जाइ छै, शुरुआती दौरसँ अहाँ लगातार देखैत आबैत हेबै, तऽ केहन तरहके बदलाव अभी देखऽके मिलैए? बहुत बदलाव भेलैए। ग्रामीणमे बच्चा सबमे केहन तरहके विकास भऽ रहल छै? दूटा एकटासँ शुरू भेलै, आइ 60टा पर पहुँचलैए। आइ जे सम्मानित गेलै तऽ ओहिमे 60टा बच्चा मौजूद छलखिन? हँ। सिर्फ अहाँ अपन ग्रामीणेके करै छियै कि आओर दोसरो? पंचायतके। पूरा पंचायत लेवल पर? गाँवसँ शुरू भेल रहै जी, जी। आ पूरा पंचायत पर अखन छै। जे बच्चा सबके सम्मानित करै छै, 10th क्लासमे पास भेलखिन आ फर्स्ट डिवीजनसँ, तऽ ओ आगाँ अगर भविष्यमे कुछ करऽ चाहै छथिन तऽ ग्रामीण आ समितिके द्वारा केहन तरहके मदद मिलतै? पूरा मदद भेटतनि हुनका, पूरा सहयोग। आगू पढ़ाइमे जे कोनो तरहक सहयोगके जरूरत हेतनि, से मदद भेटतनि। अगर कोनो तरहके बच्चा आबै छथिन मददके लेल, तऽ अहाँ सबसँ केना जुड़थिन? कोन माध्यम रहतै जुड़ऽके? गाँवके छथिन ने, सबके सब दऽ बुझल छै, तऽ जुड़ि जेथिन ओहिना। एतेक नीक प्रयासके लेल समिति मेंबरके की संदेश देबऽ चाहबै? पूरा बहुत बहुत धन्यवाद। बहुत जगह दुर्गा पूजा या काली पूजा, हर तरहके पूजा गाँवमे होइ छै आ लेकिन ई प्रोग्राम कतहु नहि होइ छै। ओ ग्रामीण सबके की संदेश देबऽ चाहबनि ई प्रोग्रामके लऽ कऽ? अहिना करैत रहथि आओर हमहूँ सब जाबे सक्षम रहब, ताबे सहयोग करैत रहबनि। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आओर कुछ आदमी सब छथि आओर समितिके आदमी सब छथि, लगातार ई क्षेत्रमे मेहनत करै छथि आओर बच्चाके भविष्यके लेल, बच्चाके जे केना आगाँ बढ़ाबी, ओहिके लेल सोचैत रहै छथिन आओर बच्चाके प्रेरणा दै छथिन। की नाम भऽ गेल? अपन परिचय दू। राजन झा। समिति मेंबर छियै? नहि, काली पूजा कमिटीके छथि, अलग छथि मेंबर। हमसभ हुनकर ग्रामीणके नाते कार्यकर्ता छी। जी, एहन तरहके ख्याल केना एलै मोनमे? लगातार 1994सँ आबैत जा रहल छै ई कार्यक्रम, तऽ एकरा बढ़ाबऽके लेल आओर एकरा बेहतर करऽके लेल एहन विचार सब केना आबै छै ख्यालमे जे बच्चाके भविष्यके लेल सोच? एहिसँ पहिले हमर सबके जे कलकत्तामे हमसभ रहि रहल छी, ओ भैरव झा छलथि हेँ, ओ एकर ऑर्गेनाइज करै छलखिन। ओ रिटायर भऽ गेलखिन, तकर बाद मतलब एहिके हमरा 2015सँ हमरा अन्दरमे एलै, तऽ हम ओहि दुआरे ओहिके लऽ कऽ 2015सँ चलि रहल छी। फेर हमरो बाद यदि एहन बहुत जेनरेशन छथिन जो तैयार भऽ रहल छथिन, हुनको छनि जे नहि, ई चीज होबक चाही। तऽ ई जतेक दिन चलि रहल छै, चलि रहल छै। आओर मन्दिरके कमिटी जे छथिन, हुनकर तरफसँ पूरा सहयोग छनि जे एहिपर बेसीसँ बेसी फोकस होबाक चाही। तऽ ताहि लऽ कऽ हुनकर यदि सहयोग छनि, तऽ हमरा सब कार्यकर्ता रूपे जे दिन चलै छै, चला रहल छी। मतलब हर साल ई तरह कार्यक्रम कयल जाइ छै बच्चा सबके मोटिवेट के लेल? हँ, पूरा हर साल। एहिमे जुड़ऽ के लेल या फेर एहिमे पार्टिसिपेट के लेल कोनो तरहके फीसो लागै छै या कोनो बच्चाके भऽ सकैए नहि जानकारी हेतनि? नहि, कोनो फीस नहि। एकटा हमसभ सोशल मीडिया पर ग्रुप बनेने छी, ओहि ग्रुपके थ्रू सभके भऽ जाइ छनि खबरि। आओर हुनका जे कोनो तरहक योगदान चाही या कोनो तरहक मतलब जे एहिमे शामिल करबाक छनि, तऽ ओ हमरा मतलब ओहि ग्रुप पर डालै छथि। ओहि थ्रू हम हुनकर पूरा पाबि जाइ छी आ ओहि हिसाबसँ हुनकर हम फेर करै छी। समिति मेंबर के तरफ से तमाम ग्रामीण और बिहारवासी के की संदेश देबऽ चाहबनि? हम कहबनि जे बेसीसँ बेसी एहिपर ज्यादा जोर होबाक चाही आओर जतेक शिक्षा बढ़ै, ओहिसँ हम बहुत खुश छी। बहुत बहुत धन्यवाद। आओर किछु बात हिनको से करब। आ ई बहुत अनुभवी छथि, फील्डमे रहै छथि आओर बहुत जानकार छथिन एहि क्षेत्रके माध्यमसँ आओर टीवी चैनलमे सेहो कार्यरत छथिन। तऽ अहाँ हर तरहसँ देखैत हेबै, हर क्षेत्रमे जाइ छियै तऽ एहन तरहके कार्यक्रम बहुत कम जगह देखऽके मिलै छै। तऽ की अहाँ ग्रामीणके संदेश देबऽ चाहबनि ई प्रोग्रामके लऽ कऽ? देखियौ, सबसँ बड़का बात छै जे अहाँ कवर करै छी तऽ अक्सर देखबै जे निश्चित रूपसँ कोनो जगह जहन मन्दिरके पूजाके आयोजन होइ छै, तऽ ओतऽ फूहड़ डांस, गलत चीज ज्यादा अहाँके भेटत। लेकिन कालिकापुरमे ई चीज नहि छै। आओर कालिकापुरमे डांसो होइ छै तऽ ओ सभ्य तरीकासँ होइ छै। जे कार्यक्रमो होइ छै तऽ बहुत सभ्य तरीकासँ होइ छै। आओर सबसँ बड़का बात जे ई आयोजनके बात भेलै, अहाँ एकटा सिंपल सा बात बुझियौ जे 1994 मीन्स 31 ईयर्ससँ ये चलि रहल छै, लगातार चलि रहल छै। आओर ई हमरा नहि लगैए जे ई रुकयवला छै, ई अनवरत चलतै। एहिमे सबसँ प्लस पॉइंट की होइ छै जे आइ बच्चा लऽ कऽ गेलखिन हेँ प्राइज, ओ देख कऽ जो हुनकासँ जूनियर बच्चा छै, सेहो प्रोत्साहित होइ छै जे हमहूँ आगाँ बढ़ी। तऽ इएह प्रोत्साहन हमसभ चाहै छियै जे आओर आगाँ बढ़ै ज्यादा। अखन तऽ देखियौ, जेना कहलथि हेँ जे पहिले ग्रामीणमे रहै, तकर बाद धीरे धीरे पंचायत पर भेलैए। आओर ग्रामीणके इच्छा छनि, कालिकापुरवासीके इच्छा छनि जे जँ एतऽ प्रशासन सहयोग करथिन तऽ ई आओर वृहत पैमाने पर कयल जेतै, लेकिन ओहिपर प्रशासनोके ध्यान देबाक चाही आओर साथमे देखबाक चाही जे जे बिना कोनो ककरो सहयोगसँ, बिना ककरो किछु केने जँ बच्चाके पढ़ा रहल छथि, आगाँ बढ़ा रहल छथि, तऽ साथ साथ जे ग्रामीण छथिन, चाहे हम होइ या हमरासँ जे सीनियर छथि या जे अदर फील्डके छथि, ओ सीधा कहनाम छनि जाहि बच्चाके जाहि चीजमे जखन जरूरत हेतै ओ निफिक्र भऽ कऽ बात कऽ सकै छथि। तऽ ई बड़का बात छै। आओर एतबे सबके प्रशासनके सेहो निश्चित रूपसँ, एखन चूँकि पॉलिटिकल अथी चलि रहल छै तऽ ओहिमे हम नहि कहब, लेकिन प्रशासनके एहिमे एबाक एबाक चाही आओर हुनका अग्रसर भऽ कऽ एहि चीजके आओर आगाँ बढ़ेबाक चाही। बहुत जगह देखैत हेबै जे मतलब जे पास भऽ जाइ छथिन बच्चा, उत्तीर्ण रहै छथिन, हुनका सम्मानित कयल जाइ छै। कोनो कारणवश अगर ओ बच्चा जे सफल नहि भऽ पाबै छथिन तऽ हुनका लेल की सब सोचने छै, की सन्देश देबऽ चाहबनि हुनका? देखियौ, अहाँ सफलता तऽ सब सुनै छियै, लेकिन असफलता जे छै सेहो एकटा सफलताके दोसर सीढ़ी छै। जँ ओ बच्चा आइ असफल भेलखिन हेँ तऽ निश्चित रूपसँ हुनका जँ हमरा सब लग एथिन, हमरा जँ पता चलत जे ई बच्चा असफल भेलथि हेँ, तऽ केना मोटिवेट कयल जेतै से हम जनै छियै। तऽ हमरा ग्रामीण जँ कहता जे ई बच्चा ई कनि समस्यामे छथिन, तऽ हुनका निश्चित रूपसँ हमसब जे छै से मोटिवेट करबै आओर आगाँ बढ़ेबै, एहिमे कोनो अथी नहि छै। लेकिन हँ, हम ग्रामीणके तरफसँ कहि सकै छी, ग्रामीण अपन पूराके पूरा योगदान देने छथिन, सम्पूर्ण भाव देने छथिन। तेनाही प्रशासनके सेहो चाही जे ओहो एहिपर ध्यान देथिन आओर एकरा आगाँ बढ़बथिन। हमर दर्शकके की सन्देश देबऽ चाहबनि? हम तऽ अहाँके दर्शकके इएह कहब जे ज्यादासँ ज्यादा देखियौन, हिनकर चैनलके सब्सक्राइब करियौन। बढ़िआँ काज अगर करै छथि जे हिनका लगै छनि आओर अहूँके अगर लगैए जे ज्यादासँ ज्यादा ई काज करै छै, तऽ हिनका अहाँ देखियौन, आगाँ बढ़बियौन आ खूब सारा प्यार दियौन। अपन परिचय आओर कोन टीवी चैनलमे कार्यरत छियै सेहो हमर दर्शकके बता दियौ। देखियौ, पहिले हम ताज़ा टीवीमे एग्जीक्यूटिव न्यूज़ प्रोड्यूसर रही। अखन हम ETV भारतमे छी, ओतऽ असिस्टेंट चीफ कंटेंट एडिटर छी हम। आओर ओतहि अखन तऽ हम हैदराबादमे छी। ओना हमर जे छै से कार्य जे क्षेत्र छै से बिहारे छै। हमर जे अथी रिपोर्टिंग टीम अछि से बिहारेमे रहै छथि, तऽ एतहिसँ रिपोर्ट होइए, हम ओतऽसँ प्रोसेस करै छी। बहुत बहुत धन्यवाद जे एक एहन सुन्दर प्रयास करै छियै आओर समाज हितमे बच्चा सबके लेल सोचै छियै। हम जतेक दर्शक देख रहल छी हुनका सबसँ आग्रह करब जे वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करब, ताकि जतेक समस्त ग्रामीण सब छथिन या फेर दोसर क्षेत्रके पूजा करऽवला समिति मेम्बर छथिन, हुनको मनमे एहन तरहके जहनमे ख्याल आबै जे हमहूँ एहन तरहके कार्यक्रम करी आओर बच्चाके प्रेरणा बढ़ाबी। जे शिक्षा क्षेत्रमे अगर बच्चाके अन्दर शिक्षा आबै छै तऽ ओ देशके नहि, पूरा समाजके सहित देशके नाम सेहो रोशन करथिन। तऽ वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करब। तब तकके लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।